देह में गहना आ गोर देह में गोदना। गहना जे रहे है दीदी त मरबे जे त पुतहुआ नाक चिरका कान चिरका लूटि लेतो, लेकिन गोदना एहन चीज है जे अर्थियो पर लोक जाए है तो गोदना साथे जाए है। तो गोदना वाली के यदि गाँव घर में अबे तो कमती में एगो ठोप धरा लिए, कहिए देह पर गोदना के ठोप धेलासँ शरीर सेहो शुद्ध होइ है। तो सब गोरा के कहै छियै हे गे गोद देना गोदना नटिनिया लिख देना पिया बा के नाम। गोद देना गोदना नटिनिया लिख देना पिया बा के नाम। आ गोदना जे गोदा दे नटिनिया जाने झुमा नाम। गोदना जे गोदा दे नटिनिया जाने झुमा नाम। गोदना वाली जाइया तो दीदी तो झुमको दऽ कऽ नाको में का खोलि कऽ एगो ठोप धरा ली है कैला। तो गोदना वाली हमरा अहाँ के गाछी वृक्षी में सिरकी तानि कऽ रहै है बैठल, पैर रंगा बेचै है, गोदना गोदै हाथे के हुनर से जे है से ओकरा गुजर चलै है। तो गोदना वाली वाला जे देखली बहुते रील्स में वायरल भेल रहै, वो हम ही गने रहिए। कथी रहिए कहने एगे सिराकी के महला में रहै छी जे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। सिराकी के महला में रहै छी जे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। कोइ देबौए हन के गोदना लो भाइये दत साई तोहार। कोइ देबौए हन के गोदना लो भाइये दत साई तोहार। आ गोदना जे गोदा दे नटिनिया दान हो पाया ना। गोदना जे गोदा दे नटिनिया दान हो पाया ना। सुनने छियै ना? देखिए बहुते रंग बिरंग के झिझिया गीत कथी गीत कथी गीत बनबै छी, लेकिन अखनी वो सब सुनाबा से पहिले अखन के माहौल अखन के समय तैसँ हम आई विद्यापति मंच पर अपने सबके एगो आग्रह कर दीदी का बैठ ना कैला लाई मुरही बिकाइ है, बैठ ना बैठबे तऽ भरो राति कार्यक्रम देखबे। हाँ हमरा बजैने छथिन जे भरि राति हमर दर्शक सबके यहाँ देखबियौ कार्यक्रम, तऽ सब गोरा बैठबी तब ना, आ कि हम मुरही छी जे एक मुट्ठी फेंक दियौ ओन्नी। हाँ देखियौ अखन के जमाना की है, बाप रे बाप कहै नहीं है पेट में खर नहीं है सिंह में तेल तकर पैर देह पर एगो कुर्ता नहीं, कहै जुर्ता है ने कुर्ता चाही। गैया सबके बाबा मुरी वाला मोबाइल रहबे करतै एते टाके, आ वीडियो बनवा के लेल गैया के धक्कम धक्का गारा गारी ओनी सब ओ आबै है कॉलर पकड़ के ठेलै है, आ ओनी सब ओ आबै है ठोट पकड़ के ठेलै कैला जे एगो वीडियो बना लेब तऽ वायरल भऽ जाए। गे दीदी गे दीदी लड़का सबके तऽ बुझलियै, लेकिन आइ काल्हि देखै छियै महिलो सबके एहने करम करतै गाय। रील्स जे देखै छियै भैया गै दीदी गै दीदी मन तऽ होइत रहै मोबाइल के फोड़ि दी। हाँ वायरल होबा के चक्कर में लोक के देखियौ भारत सरकार हमरा अहाँ के बीच में बहुते ऐप सब बनैने है जाहिमे कि अपन कला अपन गुण ई सब प्रदर्शन करऽ के लागी। सिलाई कटाई नहीं आबै है, ढकिया मौनी बिना नहीं आबै है, गीत गावा नहीं आबै है, आबै हो ना? हाँ तो वह गायब के दही ना जे लोक बुझते देखियौ अहू गाँव में एहन कलाकार है एहन एहन मिथिला पेंटिंग कर रही है। आ की भऽ गेल वायरल होबा के चक्कर में अंग प्रदर्शन। देखी दीदी आइ तो सब एको गोरा लाज लिहाज नहीं मानै छी जे हमर वीडियो हमर ससुर देखैत होत कि हमर भैंसुर देखैत हो, आइ बनेलही आ कहीं बाबुए देख लेलकै तऽ की कहत। देखी बड़का भारी बात है। सबसे पहिलका बात तो सब तऽ वायरल भऽ जेबही, लेकिन काल्हि भेने जे हमर तोहर भविष्य हो धिया पुता वो कथी सोचतै जे हमर माय एहि तरीका से वायरल भेलै तऽ हम एहि तरीका से वायरल हो है कि नहीं? तऽ आइ काल्हि बेटा बेटी के पोसि दही, दोसर के नौकरी कऽ के पढ़बही लिखबही, मधुबनी पठबही, दरभंगा पठबही, दिल्ली पठबही, पटना पठबही, पढ़ के लागे वो तो नूनो रोटी खा के वो प्यार बेटा बेटी बिसरि जाए। बिसरे कि बिसरे है ना, वो प्यार बिसरि जाए। आ मोबाइल में जे कोनो छौड़ा कहि देलक हाय स्वीट हार्ट, दैया गे हल्ला नहीं करू ना, वही स्वीट हार्ट में my बाप के पूरे बिसरि के कोनो लड़का जरे भागि गेल। कहै है जे गाँव गाँव दू है, हम एलियै जनकपुर से आ ई हौ बेनीपट्टी, बेनीपट्टी है। गाँव तो दू है लेकिन आदमी एके रंग के है। हमरा गाँव में देखै छियै लड़का लड़की सबके पढ़ला पठैला फुर दबार उड़ि गेल, तहिना तऽ यहू गाँव में होतै। हम कहै छियै ओहि धिया पुता के जे नवयुवक सब पढ़ै लिखै छी आ लबरी फुसियाही में लागल रहै छी, अहाँ सबके कहै छी बउआ साहब जिंदगी बड़ी टा के है, लड़की में जे लगबा ना तो जिंदगी नरक भ जेतौ। हाँ आ वही बेटे सबके कहै छियै गे बउआ सबके दसो अंगुरी जोड़ि कऽ आइ कलकतिया वाली आइ विद्यापति समारोह के मंच पर सब गोरा के गोर लागि कऽ कहै छै गे बेटी सबके एहन कुकर्म नहि करै जाइ छै, जैसा बाबू माय के मूड़ी नीचा होतो 10 गोरा में बैठा नहीं सकतो। तै दुआरे गे बेटी, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। सोचल सपना माटी में मिला देलही, सोचल सपना माटी में मिला देलही, गे बेटी माई के इज्जत उड़ा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। कथी बुझै छियै गै मारि भऽ गेलै, गै झोटैला ग्रुप में मारि भऽ गेलै गै दीदी, गै एगो चुरकी उखाड़ि लेतौ तऽ जुट्टी केना गुहबे गै। बैठे जाइ जो, बैठे जाइ जो। देखियौ हम अहाँ सोचै छियै कथी जे हम सब घर छोड़ि कऽ भागि गेली तऽ हमर बाबू माय बहुते खुशी होत। नहीं नहीं बाबू माय खुशी है, नहीं अहाँ सब खुशी रह। जाबते अपन बाप के मतारि के गहना गुड़िया ढौआ चोरा कऽ भगबै तबते 5 स्टार में लऽ जाय, सब चीज अहाँ के खियात, बर्गर पिज्जा सब चीज खियात, एक एक गिलास में जूस दऽ कऽ दुनू प्राणी खायत। लेकिन बाबू मतारि के देखियौ खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ गेलही तू बाप गे। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ गेलही तू बाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत उड़ा देलही। लबर सटका सब ओना धक्कम धक्का कैला करै छी कि बैठ बैठ जा, बैठ जाओ बाबू ने गा बैठ जाओ गए, सब गोरे बैठ जाओ तखने हम आब शुरू करबै से बुझलू। हाँ देखिया अहाँ सबके घर नजदीक है, हमार घर दूर है, आइ गेल छी आब कहिया आबि नहीं आब कोनो ठीक नहीं है, शांत भऽ कऽ बैठू तभी ते कार्यक्रम शुरू होते। हाँ।